बाहर छै आबि कऽ सब लगा दै छै गन्दा करऽ पर एकरा सबके काज तब ने काज लगबै वाला सब छै घर करे वाला एको नहि। गरियारे सुन ले सभा के रे लोग ए लाय रे राज भैया या जनता के आ बाकी जे करतई राज महाराज जे मन होतै से से हम करबै ऐ पहला पहला पाइ कमा कऽ धैने छी आनि कऽ देने छी पेटी में रखने छियै जे दस देख, निकालि दारू कऽ का बोतल खत्म हो गया है पहला पहला हट चल पहले समय से हट यार पहले तो बाप के पियला जरा दारू नहीं हम बेटा पहले लाबे चलो पहला पहला अरे चुनकी वाला तोरा हम कतौ से रुपैया दियो लग हां एगो एगो रुपैया जे रहै छौ पेटी बाकस में से त निकाल निकाल के जाइ छी पेट में अगडा है ढुकल रहै छौ पसाही तकरा मिझबै ले जहाँ से ला बोतल देख खत्म हो गेल थोड़ा सा बचल है आप भी जाओ तो दारू मंगा पीबे एते दारू पिए के शौक छौ असहनता छौ त कमाय ला किया ने जाइ छी हां ई आगि जग डाही जे लागल रहै छौ पेट में ए! मिझै तो बाप दादा हमार काम में नहीं गेले तकर बेटा पोता काम है रे तब हम धंधा कऽ के आनि कऽ दियौ तोरा रुपैया चुपचाप तू पैसा ला ओहि दिना हम जितने नैहर जमीन गेलहुँ। था बेच बेच के पीबे जमीन बेच कऽ पीबही ने तऽ जिते आगि धो देतौ उ छौड़ा के छोड़ा के उस रे हमर बेटा बेटा के मारो मुंह पर मार लियो तो सर भागलो कोने तू धरा बेटा अखन तू मारे छी हमरा बेटा के कनि नमहर हुआ दही ने चल सोने पाला। बाँस कऽ के कबो खराब कऽ दे। बकवास बकवास नहीं सुनना मुझे पा दे मेरे दारू का बोतल खत्म हो गया मुंह से जाना दारू लेके आना पा दे जे ने करेजी बेच कऽ खा पी लिअ जे अरे जी चल पहला पैसा नहीं है तेरे पास लैहर सब जे लैहर पैसा नहीं है तेरे पास तू बोल पैसा नहीं हो तेरे पास बोल पैसा नहीं हो डलिया नहीं बम्बई दिल्ली खट खट के हरदम पैसा नहीं तो चल जेवर निकाल जेवर निकाल जेवर जेवर निकाल। के नाम नहीं ले नहीं तो जे नहीं से कह देबो जेवर निकाल देने ना नहीं खरीद कर हाँ बोल देना ना तोरा जेवर निकाल जेवर निकाल जेवर निकाल है जेवर निकाल ना जल्दी जेवर निकाल नहीं जेवर निकाल चल मंगलसूत्र निकाल कह देलियो हन चल मंगलसूत्र ला नहीं सकै छी चल मंगलसूत्र एकरा बेच के दारू पीबे चल हमर जान चल जेतै से चल जेतै कह देलियो चल नहीं चल मंगलसूत्र चल चल मंगलसूत्र नहीं ला हट आब एकरा बेच के हम दारू पीबे नहीं देबो मंगलसूत्र कहै छौ छोड़ा नहीं मंगलसूत्र नहीं देबो हमर आखिरी निशानी है तो मंगलसूत्र नहीं नहीं देबो मंगलसूत्र नहीं ना तू नहीं मानबी नहीं मंगलसूत्र नहीं नहीं ला हमर मंगलसूत्र हट ना हमर आखिरी निशानी छी जीवन न तऽ जीवे के ना हट मंगलसूत्र नहीं हम जब देबो हम ही नहीं रहबो तो मंगलसूत्र लगे की करबा चल चल आब एकरा जाइ छै बन्ना के धऽ के एकर बाद दारू पीबो ठीक हो कतौ जाके मरल जो ने तू टाटी वाला घर में तो तू जापान पड़ल छी कतऽ जल्दी हमने मार सकै छौ कतऽ जल्दी मारबो सबटा बेच के मारबो खेबो सबटा घर गाड़ी सब बेच देबो अखन जा जवानी छौ ने तात बेच कर छोटा ने घा कऽ ले टाटी वाला जुअन ढा जुअन काटा हे जो मरकी ने एकरा ले आबै छै अरे बाप रे बाप अरे बाप रे कनिया रे कनिया कथी आबै छथिन कनिया धनिया करै ले आ की भेल देखबै ले आबै कनिया छथिन लोक के बाप रे बाप के किया एते गरमायल छ कनिया ओए आगल पागल के जन्मा के यौरा बियौरा के हमरा कपार में साटे ले धइने छलखिन आ अरे की करबा जब बेटा एहन भए गेलै तऽ ओकरा की करियै हम हमरा तऽ कुछो नहि समझमे आबै है ई छौड़ा छोटका है तेकर भविष्य केना की होतै नहि पढ़ाबै है नहि लिखाबै है अपना बेटा के तऽ ब्यौरा बना के धलखिन हमरा बेटा के भविष्य लिखे ले चललखिन हन आ आ अगर अपना बेटा पर ध्यान देने रहथिन रह के जानियो आ अपना बच्चा के सुधार के धरती ते त हमरे एहन दिन देखे ला नहीं मिलते रहे। रे कनिया, हम बच्चा में दै छलियै पाइ पढ़ल तऽ सार पन्नी वाला दारू कीन कऽ पी जाइ छलै। त निगरानी न करथिन रहे जे हमर बच्चा पढ़ैया कि हमर बच्चा दारूबाज बनैया से। आय अब की कहियै, हम काम धंधा में रहै छली आ की करियै, हरदम दारू पियैत रहै छलै। हे भगवान, की करू नहीं करू समझ में नहीं आबै है। ठीक है कनिया, हम देखै छियै, समझा देबै ओकरा। हमर गाना तीन, लऽ भागि गेल। 5 गहना लग एक, भागि गेल। 3 5 बरस छीन कऽ। 1 3 5 देखी साला के देखी रे, रे साला। है बाबू, बाप रे बाप रे बाबू, बाप। देख की पैसा भेल? खत्म भऽ गेलै, पैसा लावा। रे पैसा रे, रे कनिया कहै है हमर मंगलसूत्र लऽ गेल आ तू मंगलसूत्र बेच देले, कहले तऽ 1 3 5 5 में बेच देली, 5 में बेच देली। रे मंगलसूत्र 5 रुपया में बेच देलही। जल्दी पैसा लावा, खत्म भऽ गेलै। बोतल देखा भाई, हमर हाथ खाली है। पाइ लावा, पाइ लावा बाबू। रे हमरा नंग कतऽ से एतै पाइ? बाप रे बाबू, तू पाइ लावा। रे पाइ पैसा उठा उठा के कत्ता रह गए छा वृद्धा पेंशन वाला, पाइ लावा। रे उ बुढ़वा पिलसिम वाला पाइ मिललै तऽ ओकर धान के खेत में जे बिया लेलियै से में खत्म भऽ गेलै रे बौआ। बाप रे बाप, ई छौड़ा के तू देख पाइ लिअ। देबहा कि नहीं देबहा से पहले रे बता। पाइ रहतै तब ये कनिया, एकरा कुछो कहियौ नहीं है। पाइ देबहा कि नहीं देबहा से हमरा बताब। रे पाइ नहीं है तऽ कतऽ से दियौ रे बौआ? जहाँ से तहाँ से पाइ लावा। कमाइ ला घुनाठी धैले छै। अरे जो अखन हमरा अखन बुढ़वा चुप, साइलेंट साइलेंट हो जा, साइलेंट। इंग्लिश बाप रे पाइ दा। बाप रे बाप, प्यार से कह रहे हैं फादर जी, पाई मुझे दे दो। देखियौ एकरा, ई प्यार से साला नहीं बोल रहा, प्यार से फादर जी मुझे दे दो। इंग्लिश बजै है बाप रे, आज तक सर स्कूल नहीं गेलै है, इंग्लिश देख लियौ खाली एकर। बाप रे हमरा पाई देबहा कि नहीं देबहा, हाँ या नहीं बोला। रे हम दारू पियला पाइ ताइ नहीं देबौ रे, बुझले? नहीं देबहा, नहीं देबौ। पाई देबहा कि नहीं देबहा? बाप रे बाप, बाप रे बाप, अरे बाप रे बाप, सब के बिना अरे बाप रे खत्म बाप। कर दो। आय ओकरा की पकड़े छ तोर से हो से यहाँ पर हो, हमरा पकड़ बाप रे ना। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे, के झाड़ू से नहीं छोड़ते। बाप रे बाप। अरे से को मारती, से को मारती। अरे ये झगड़ा में हमरा भागत दे रे बाप। से को मारती, बाप रे तुमको पाप लिखेगा। जब एगो औरत अगर वो साधारण रूप में रहे छै तो केकरो बहू बन के रहे छै, केकरो बेटी बन के रहे छै, केकरो माय बन के रहे छै, एक घर के स्वर्ग बना के रखे छै। आ जब वह औरत अगर काली या दुर्गा के रूप धो ले छै तब बाप रे बाप रे, Nope. हो जाइ छै। Nope. बाप रे बाप रे, Nope. बाप रे बाप रे, Nope. बाप रे बाप रे, बाप रे बाप रे, आपने हम पिया, Nope. आपने हम पिया, आ बोल, आपने हम पिया। आ बोल, क्या कट्ठा तू बाप के प्रॉपर्टी बेचबही? आ हमर तू गहना जेवर बेचबही और बुढ़वा के मार के तू कपार फाड़ दली। आ तू हमरा पर अत्याचार कली, हम बर्दाश्त कलियो। तू हमरा नन्हा मुन्हा एगो बेटा छले, हमरा मांगल चांगल के तू तकरा मारे के तू भगवत रहे छी हरदम। आ ओ बूढ़ बाप छै, केकरा सहारे उ जीतै? कमीना, जब तू ब्यौरा बनल रहबी हरदम त आ काल्हि के दिन तू नशे बाज हरदम नशा खोर, तू नशा में डूबल रहै छी। तोहर बहू केकरा केकरा लग जेतौ से तोरा होश छौ? आ तोहर बहू धंधाबाजी करके तोरा रुपैया देतौ, तोरा घर चलेतौ? आ हमरा से गलती भ गेल, आपने तो गलती गलती भ गेल। कमीना, तहिने रे होश में रहल कर और औरत के कभी भी कमजोर मत समझल करिए। हाँ, होश तोरा में की बुझ छी। पड़ै छौ जे तू एक बोतल पी लै छी तऽ तोरा बेसी नशा लागै छौ? आँ सब नशा उतारि देबो। से छै से जकाँ रह, समझली? से कायदे में रहै छै तऽ फायदे में रहै छै। गलती भ गेल, आप दारू के हाथ होने लगे। बाल बच्चा ला सोचबही, कमेबही खटेबही। हाँ। दर्शक के कही देख लेलिए अहाँ सब, अगर जेकर जेकर पति अगर एहि किरदार के हुए, उ हर औरत औरत बनि कऽ नहि, काली या दुर्गा के रूप लिअ और अहिना भंगठी छोड़ा दिअ बढ़िया से, जे अहाँके जिंदगी सुधरि जायत, अहाँके परिवार सुधरि जायत। नहि तऽ वरना एक दिन अहूँके लऽ जाकऽ सड़क पर बेच देत, कियाकि ब्यौरा ई नहि समझै छै जे हमर बहु बेटी कतऽ जा रहल छै, हम कोन काम करि रहल छियै, ओ होशो हवासमे नहि रहै छै। ताहि दुआरे सम्हारनाइ अहाँके काम छै। आ बोल, कान पकड़ जे नहि आइ दिन से हम पियब। कान पकड़ै छी, आइ दिन से दारू नहि पियब। देख लेलियै श्रोता बंधु, हम जे गलती केलहुँ से केलहुँ, अहाँ सब ई गलती नहि करब। नशा जे होइए शरीरके खोखला करि दै है, आ खोखला कऽ के बुझिए कि एक दिन मारल जायब। ताहि दुआरे बाल बच्चाके परिवारके खुशी चाहै छी तऽ नशासँ दूर रहू। ओनाहितो सरकार नशाबंदी कऽ देने है, लेकिन कुछ दलाल सबके चमचा सबके कारण चोरा छुपा के शराब बिकिए रहल है। ताहिके अहाँ सब विरुद्ध करू, खिलाफ करू और नशा मुक्त बिहार बनाउ, नशा मुक्त समाज बनाउ। नमस्कार। चल घर। हे हे, रुक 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 रुक, हे यौ, जाय कतऽ छी? कनी सुनू। की कहै छी? यौ, कनी करू ने। कथी? सब्सक्राइब। अच्छा। यौ। हाँ। कनी दबाउ ने। कथी? Bell icon. अच्छा, बेल आइकन। हाँ हाँ। सेहो दबा देलियै। अच्छा। हाँ। यौ। हाँ। ठीक छै, तऽ सब्सक्राइब कऽ देलियै अहाँ, बेल आइकन दबा देलियै, आ ओहिके आगे कुछ आरो होइ छै ने? ओहिके बाद शेयर केनाइ नहि भूलबै और कमेंटो केनाइ नहि भूलबै। हाँ। नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने दीपक उजाला इंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। नमस्कार। प्रणाम।